छिया बहै छै दिनमे मच्छर कटै छै कनिया बिना नींद ने लगै छै कनिया बिना नींद ने लगै छै ओ कनिया बिना नींद लगै छै। आइ तऽ घर पर झगड़ा तऽ भेले छै। ओनाहु तो तऽ बुढ़वा 4 दिनसँ अन्न पानि त्यागने छै, ए भूसे कारण त्यागने छै। बुढ़ियाके बुझऽ नहि अबै छै आ हमर जे कनिया जे छै ओकरो एको रत्ती विचार नहि छै जे टाइमसँ खेत पर जेतै, भूसा उसा समटतै भरतै तब ने मोरका भरतै। हमरा जाइयोके छै परदेश, हैं अपन बुढ़वा अपन करैत रहतै काम। अब ले रो बहिन चोद, तोरा गहूम काटल भऽ ने गेलौ, अब तोरा बैठ के खाइ है। अब हम जाइ छियौ राइया बाप के करेजी पर बहिन चोद। बहिन चोद देखो देखिन देखो तखन घुबे पर लागल रहतौ बहिन चोद। छौड़ा आरके कुछ कहबे ने करै छै आ बहिन चोद सब कुछ हम कऽ देलियै हन आ तब बुढ़िया हमरे पर लागल रहै छै। आँय एहन कहूँ बुढ़िया जानी जाति भेलै हन, बुढ़िया कोनो दिन पीठ चढ़तै बुढ़िया कपार तपार मुँह कान देबै फाड़ि बहिन चोद के पर बुझैत रहतै। बहिन चोद एते कहूँ बुढ़िया धरफड़ाल काम करते हन। आँय बताहो तऽ राति दिन झगड़ा करैत करैत तबाह भऽ गेल बहिन। ए धुर छोड़ रे बुढ़िया, आइ काल्हि के धिया पुता हमर जे बुढ़िया के बहिन। बता ई भरि दिन बादमे खटैत खटैत बुढ़िया हम परेशान छी आ तैयो आबै छै बुढ़िया हमरे खोजे। पूरा ई 2-3 बीघा मे गहूम रे सब काटि के बुढ़िया घर पहुंचा देलियै। आँय एगो गाय बियाल छै अखन बहिन चो, भरि दिन ओकरा कोइ खसानी नहि लगबै छै आ भरि दिन बुढ़िया ई बुढ़िया हमरे पर लागल तू रहै ई छै। सब लऽ के कतऽ की जाइ छी? करबै आप बेटा कतऽ पुतोह जाइ छी? बुढ़िया हम जाइ छियै दिल्ली पंजाब। सुन ने आरी मना भागबो कतौ तोरा कोइ रखतौ? हमरा के रखतै? हमरा तऽ बुझा अखन अखन शरीर मे ताकत है ने रे, अखन कतौ कमा काल जाइ छै भट्ठे पर बुझा कतौ नौकरी रहि जेबै। छै ने, लेकिन की कहते लोक जानै छी, इज्जत पर पड़तते जमींदार भऽ के जेबो भट्ठा पर अब की करबै, बाले बच्चा मोर भऽ गेल, हम की करबै? तऽ इहो बाल बच्चा को बुढ़ा बुढ़ापा भेला के बाद अवस्था डाउन होइ छै। सबसे एहिमे सबसे पहिले देखो बेटे आर के बात मानऽ पड़ै छै। की बेटा के बात बुझबै हम, से कर बात बता मानबो हो ने की आना भागबो तऽ ओकरा पर की बीततै? की लोक की बीततै कहतै ओकरा? हमरा जे हर समय झगड़ा कर कुर्चो दिला कोनो को बीड़ियो आनि दे रे तऽ बहिन के हम कटि के बोललक जो नहीं ओनाहिते होइ छै, ई नहि होइ छै काम के घर में होइ छै ने, अखन ताक के दिन छै तें उ खेत आर गेल अब बताई तऽ भुस्सा तुस्सा के हमही उग हमही छियै बुढ़ारी तोहर में बेटो खटैत तऽ रहै उघैत रहै के कखन देखली तू उघैत? आ बुढ़िया हर समय हमरे गार बात दैत रहै छै। अच्छा नहि चलो छोड़ो उ सब, ऐ एना नहि होइ छै। नहीं नहीं हम ने हम हम ने जाए ने आब हम कहियो घर घुरि के नहि एबो, ई बुढ़िया हमरा बुझान से हम नहि एबो घुरि के। ओए चुनाला, ए, बाप भागलो रे। आइ ने रे, आइ तक की बुढ़बा भागल जाइ छौ, जल्दी आ, जल्दी आ, बाप भागल जाइ छौ, अइया भागल जाइ छौ, जल्दी आ। हाँ जल्दी दौड़ला, रुको ने हो। ओए, अरे जल्दी आने, जल्दी आने, दौड़ल आने रे, भागलो रे, जल्दी आने। हेबे भागल जाइ छौ, जल्दी जाही, हेबे देखै छी बुढ़बा भागल जाइ छौ, जल्दी जो। माल जाल सब हम अहिना लड़ाई झगड़ा होइ छै। हम जब चल ने। हम कहा चल ने। हम जितना के जतबा सुन ले, हमरा जे है से ई बुढ़िया के कहीं मुंह बंद कऽ के रखै ला आ तोहर कनियो कहियो कहियो हमरा टाइम पर नहीं दे हो। अच्छा आज के बाद नहीं हेतै सएह ने, झगड़ा नहीं हेतै? नहीं हेतै तो बोल बुढ़िया के समझ, ओकरा मैं समझा, हम समझा देबै ने। हाँ चल तो समझाओ ओकरा। चलो। तो तब ये जे है से जितना आज के बाद कुछ बेटा नहीं। हम से ले जब हो तो बहुत खराब बात। आज के बाद नहीं कुछ होय ने। नहीं कुछ होतै, तू तो रह नहीं छी गांव में, खोजे पड़ै छै हमरा। हम तऽ अखन 4 दिन से एतै छी। 4 दिन से छी, 4 दिन में की की करै पड़ै छै हमरा बुढ़ारी में? हाँ करऽ पड़तै, घर में छौ तऽ काम धंधा तऽ करही पर सोच। आ तैयो बुढ़िया हमरे पर लागल रहै छै। आब की हेतै, घर में 4 गोटे छौ, ओहो तऽ लड़ाइ झगड़ा केने केने हेबे करै छै। राजा से रंग घर में सब में होइ छै, कथी लए टेंशन लै छह तू? हाँ, हेतै काम। अब देख रही, अब तोरा बात से हम घूम के जाइ छियो। हाँ। मगर बुढ़िया के हाँ। मुंह के बंद रखे ला। अब बंद रखते ने। हाँ, आ टाइम पर कहे कन्या के तो खा ले हमरा। अच्छा, मिलते। हाँ। सब मिलते। हाँ। हाँ, चलो। चल। चलो। हमरा जे है से बुढ़ारी में जे है से ई बुढ़िया तंग क के छोड़ देलक। चल। कथी लए ओहे अथी होइ छै? तो हमरा तो तामस से तरवा के लहर मगज पर चढ़ गेल अच्छा छलो हमरा। कुछो नहि हेतै हमरा हो। अखनी तरवा के लहर मगज पर चढ़ गेल छलो। झूठ फूस से केनी केनी। झूठ फूस आब जे है से कहिए बुढ़िया के हाँ। एक बेर नहीं बोले ला। हाँ। नहीं तो हम घर छोड़ हमें पौने मर देबो हमरे, मगर ककरो मुँह नहीं अन्ना देखा। तू अगर करबो गार्जियन भऽ कऽ तऽ काम केना चलतै से कह। अखन ओकरा हाँ? भूसा तूसा सब उठबै के रहै। हाँ, की हेतै, ओ 4 बजे भोरे उठियो, काम कऽ लेबै। एहिमे कोन बात छै? दुनू बात मिल जेबै। हाँ।